आ बच्चाके एकदम गर्मीमे मरि रहल छै, रूमके साफ नहि भऽ रहल छै। हिनका स्वच्छता चाही, लेकिन बच्चा जतऽ पढ़ै लए आबै छै, जिनका लए कऽ ओसभ छै, हुनका किछु नहि चाही। हुनका कोनो प्रॉब्लम होइ छै तऽ अहाँ लाल लाल कलम चलेबै, एकर धमकी देबै की अहाँ? तऽ अहाँ सब देख सकै छियै, ई क्लासरूममे पढ़ाइ होइ छै आ पढ़ाइ होइ छै तऽ मास्टर आबै छथिन, विद्यार्थी सब आबै छै, मुदा एतुका जे छै साफ सफैयाके की बिल्कुल ध्यान नहि राखै छै। बेंच डेस्क सही नहि छै। एतुका हेड मास्टर पूरा लापरवाह छथिन आ प्रशासन एहि पर पूरा आँखिमे पट्टी बान्हि कऽ बैठल छथिन। हिनका सबके कोनो मतलबे नहि छै एहिसँ। कितना क्लास होता है? सात क्लास होता है, आठ। तो यहाँ पे आप लोग जो बैठे हैं, यहाँ पे कोई क्लास नहीं ले रहे हैं, गप्पे लड़ा रहे हैं। अभी आपका छुट्टी का टाइम है, ब्रेक का टाइम है? नहीं, सबकी अलग अलग घंटी है, सब अपना अपना टाइम पे जाती है। हाँ, तो टिफिन नहीं ना हुआ है भाई, टिफिन नहीं हुआ है, सभी यहाँ पे गप्पे लड़ा रहे हैं। यहाँ का स्थिति देख सकते हैं। ऐसे एतुका स्थिति एते बेकार छै। एतुका जे छै से जते भी विद्यार्थी अछि, ओकरा पढ़ैमे बहुते तकलीफके सामना करऽ पड़ै छै। एखन अप्रीलके महीना चालुए भेल हन आओर गर्मी जे छै से अपन चरम सीमा एखने से देखा रहल यऽ। मुदा एतुका जे छै से पंखाके हाल देख सकै छियै, इलेक्ट्रिसिटीके हाल देख सकै छियै आओर पढ़ाइयोके हाल देख सकै छियै, पूरा गम्भीर अछि। आओर अहाँ देखियौ एतुका इलेक्ट्रिसिटीके स्थिति। पंखा तऽ जे खराब छै से खराबे छै आ जे छै से चलबो नहि करै छै। एतऽ बच्चाके जानके साथ सीधा लापरवाही होइ छै। तार देखियौ ना लटकल छै, यदि कोनो बच्चा छूतै तऽ सीधा ओकरा जानके साथ खेलबाड़। आ छत सबके रिपेयरिंगके फंड तऽ आबै छै, मुदा कतऽ चलि जाइ छै से समझ नहि आबि रहल यऽ। छत सब देख सकै छियै अहाँ, क्रैक भऽ चुकल छै पूरा तरहसँ आओर एकर रिपेयरिंग नहि करै छै। बताउ, यदि कोनो हादसा भऽ जाइ छै तऽ के जिम्मेदारी के लेतै? हँ, आओर अहाँके वाह, ई अइ जिम रूमके स्थिति। ई एगो की कहै छै, खण्डरसँ कम नहि छै, खण्डरे छियै एक तरहसँ, अहाँ समझि सकै छियै। ये 2008-9 में सामान आया है, उसके बाद मरम्मत बाबू नहीं हुआ है और वो ये हम इसमें व्यक्तिगत रूप से कुछ नहीं कर सकते। रह गई बात, जिसका मैं टीचर हूँ, सारे बच्चे गवाह हैं। अभी जो है पूछा जाए, हर बच्चे हमारे हमेशा बिहार में न अच्छे किए हैं, हम हर साल अच्छे करते हैं। ये मेरे मेरे बार बार बच्चे से पूछा जाए, कोई नहीं मेरे अगेंस्ट में बोले। सर जे छै से पढ़ाबैके काम करै छथिन, हिनकासँ पूछै छियै एतुका स्थिति की छै। जी, यहाँ तो ये जो जब से ये जो बनना चालू हुआ ना बिल्डिंग, उस समय से ये बिजली का कनेक्शन छूट गया था, ठीक ना? जेसीबी तार जो तोड़ दिया गया था। उसके बाद जब बोला गया सर को तो बोले, वायरिंग वाले मिस्त्री को भी बुलाया गया था। तो उसके बाद क्या हुआ, एक मिस्त्री आए भी थे, देख के फिर चले भी गए और ये वाले बच्चा भी बोले थे सर के, बोली थी ना तुम लोग भी जो, तो सर वो आश्वासन दिए हैं जो ये बहुत जल्दी ठीक कर लिया जाएगा। चारि चारि गो जे छै से कर्मचारीके रहैत आ शौचालयके स्थिति एहन छै। अहाँ एहि सब पर की कहऽ चाहबै से? अहाँ देख सकै छियै, प्रशासन पूरा अपन आँखि पर पट्टी बान्हि कऽ बैठल अछि आ हेडमास्टर तऽ पूरा हुनकर तानाशाही चलै छै स्कूलमे। कोन क्लासके पढ़ाइ होइ छै बौआ सब? अच्छा, मास्टर सब रहै छथिन? हाँ। हँ, की सब तोरा सबके बढ़िआँसँ पढ़ाइ भेटै छै? हाँ, ओते बढ़िआँ नहि भेटै छै। ओते बढ़िआँ नहि? अच्छा, प्रणाम मिथिला, हम छी राजा बाबू ठाकुर और अहाँ सब देख रहल छी आरबीटी न्यूज़ मिथिला। तऽ आइ हम आबि चुकल छी अपन गाममे स्थित बिरौल प्रखंडके पर्री पंचायतमे स्थित सर अथी प्लस टू सती उच्च विद्यालय पर और एतुका कंडीशन बेहद गंभीर अछि। और एतुका जे छात्र छलै तऽ ओ हमरासँ कंप्लेन केने रहथिन कि जे एहिपर वीडियो बनाबियौ, बहुते छात्रके साथ सौतेला व्यवहार भऽ रहल छै और एतुका कंडीशन एतेक खराब छै कि दयनीय छै। मतलब ओतुका कोनो भी छात्रके सहयोग अथी बहुत बढ़िआँसँ कोनो भी चीज नहि भेट रहल छै। ना ही एतऽ गर्मीके मौसम चालू भऽ गेल छै, ना पंखा ठीक छै, ना ही मतलब क्लासके कंडीशन सही छै। हम अहाँके पूरा इसकुलके कंडीशन देखाबैके कोशिश करै छी। चलू, अहाँ सबके देखबल जाइ छै। चले स्थित अच्छा, एखन देख रहल छी अहाँ जे एखन जे छै से नया भवन सबके निर्माण भऽ रहल छै, मुदा जे छै से एखन कक्षा कक्षा जे छै से हम एखन आबि रहल छी 2मे आओर कक्षा 2के स्थिति अहाँ देखियौ, जाहिमे 11वीं शायद पढ़ाइ पढ़बल जाइ छै। आओर एकर स्थिति देखियौ जे कोनो भी बेंच डेस्कके जे छै से पूरा तरहसँ मरम्मत नहि कयल छै। एकदमसँ ई कबाड़ रूमके तरह बना देल गेल छै। एतुका बोर्डके स्थिति देखियौ जे प्लस टू इसकुल भऽ कऽ एकर स्थिति एहन छै जे एतऽ कोनो भी मास्टर पढ़ेतै तऽ बच्चा की समझेतै? तऽ पढ़ैके कोनो सुविधा नहि उपलब्ध छै। आओर एतुका देखियौ, पंखा से मतलब इलेक्ट्रिक सिस्टममे कतेक जे छै से दिक्कत भऽ रहल छै। यानि कि एखन गर्मीके मौसम चालू भए गेल हन आओर मतलब जादा तऽ गर्मी एबे नहि केलै हन। चरम सीमा पर गर्मी जखन हेतै तखन की हेतै? बच्चा सब इएहमे बेहोश होइके बहुत जादा सम्भावना होइत रहै छै। देखियौ, सिस्टम केहन छै जे पूरा पंखाके स्थिति एहन खराब छै, एकरा कोनो भी चेक नहि कराबैए। आओर ई प्लस टू सती हाई इसकुलके जे छै से इसकुल छी, कक्ष छी। विद्याके मन्दिर आओर एकरा विद्याके मन्दिर कहल जाइ छै, मुदा एकर सिस्टम एहन छै जे विद्यार्थी एतऽ पढ़ता कि बीमारे भऽ जेता। आओर एतुका कंडीशन अहाँ देखबै छी, देखियौ जे कोनो भी साफ सफाइके कखनो ध्यान नहि राखल जाइ छै। क्लासरूमके स्थिति छै जे एतऽ पीत फेकै छै, बताइयौ आब एहिपर कोनो कार्रवाइ नहि। तऽ अहाँसभ देख सकै छियै, ई क्लासरूममे पढ़ाइ होइ छै आ पढ़ाइ होइ छै तऽ मास्टर आबै छथिन, विद्यार्थी सब आबै छै, मुदा एतुका जे छै साफ सफैयाके की बिल्कुल ध्यान नहि राखै छै। बेंच डेस्क सही नहि छै। एतुका हेड मास्टर पूरा लापरवाह छथिन आ प्रशासन एहिपर पूरा आँखिमे पट्टी बान्हि कऽ बैठल छथिन। हिनका सबके कोनो मतलबे नहि छै एहिसँ। आओर एहि इसकुलमे जे छै से 4 गो चपरासी छै, जे हमरा पता चलल हँ। आओर ओहि इसकुलके स्थिति ई छै जे एकर साफ सफैयाके देखियौ केहन बेहतर ख्याल राखल जा रहल छै। देख सकै छियै अहाँ, बच्चा एतऽ पढ़तै तऽ स्वस्थ रहतै कि बीमार हेतै, से कहि नहि सकै छी। ई पता नहि कोन रूम छै, समझमे नहि। टॉयलेटके स्थिति देख सकै छी। देखियौ, ई ई इसकुल छै, ई खंडर से पता नहि चलि रहल छै। आ एहिपर सब प्रशासन अपन मौन छथिन, कोनो एहिपर ध्यान दैके काम नहि करै छथिन। आ हँ, देख सकै छियै अहाँ सब कुछ हुनका। आओर अहाँ देखियौ एतुका इलेक्ट्रिसिटीके स्थिति। पंखा तऽ जे खराब छै से खराबे छै आ जे छै से चलबो नहि करै छै। एतऽ बच्चाके जानके साथ सीधा लापरवाही होइ छै। तार देखियौ ना लटकल छै, यदि कोनो बच्चा छूतै तऽ सीधा ओकरा जानके साथ खेलबाड़। आ छत सबके रिपेयरिंगके फंड तऽ आबै छै, मुदा कतऽ चलि जाइ छै से समझ नहि आबि रहल यऽ। छत सब देख सकै छियै अहाँ, क्रैक भऽ चुकल छै पूरा तरहसँ आओर एकर रिपेयरिंग नहि करै छै। बताउ, यदि कोनो हादसा भऽ जाइ छै तऽ एकर जिम्मेदारी के लेतै? हँ, आओर अहाँके स्थिति देखबै छी आओरो रूम सबके। आइयो देखै छी, ई कक्षा 3 छै आओर कक्षा 3के स्थिति देखियौ जे एतुका एकर तऽ आओर बेहद हाल खराब छै। एतऽ जे छै से बेंच डेस्कके तऽ सुविधा उपलब्ध छै, मुदा पंखा सब देख सकै छियै। आ बोर्डके देखियौ स्थिति, बोर्डके स्थिति देख सकै छियै अहाँ। एना जे छै बोर्डे नहि छै एतऽ। पूरा तार जे छै से कटल छै, पूरा तार जे नंगा तार छै। यदि केओ छूतै तऽ सीधा ओकर जानके साथ खतरा। आओर एतऽ जे छै से हमरा बहुते विद्यार्थीसँ कम्प्लेन आयल रहए, एतुका जिम रूम शायद खुलले नहि छै। आ जिम रूमके स्थिति अहाँके की देखाबी, तऽ खुलबे नहि करै छै। जिम रूम तऽ पूरा बन्दे अछि। आओर ई देखियौ, ई कक्षा, एहिमे कोन क्लासके पढ़ाइ होइ छै बौआ सब? अच्छा, मास्टर सब रहै छथिन? हँ। हँ, की सब तोरा सबके बढ़िआँसँ पढ़ाइ भेटै छै? हँ, ओते बढ़िआँ नहि भेटै छै। ओते बढ़िआँ नहि। अच्छा, गर्मीमे कतेक सामना करऽ पड़ैत होतौ गर्मी? हम पहिली बार एलियै हन क्लास। पहिली बार एलियै हन? नाइन्थ। अच्छा, अपने कते दिनसँ आबि रहल छी क्लास? पहिली बार क्लास एली हँ। बताइयो, पहिली बार क्लास आबि रहल छै, कियाकि जखन सुविधा उपलब्ध रहतै। आ बोर्डके स्थिति देख सकै छी, सब रूमके इएह स्थिति छै। यदि ई तऽ नंगा तार छै, यदि केओ छूतै या बाइ चांस कोनो भी दिक्कत नहि, मतलब अनजानोमे यदि छुइ सकै, छुइ देतै या टच भऽ जेतै तऽ सीधा जे छै से बच्चाके जान जा सकैए। आ एकर साफ सफाइ देखियौ, प्लस 2के इसकुल भऽ कऽ एकर स्थिति एहन छै। आ मतलब सोचि सकै छियै, प्रशासन एहिपर कोनो काम नहि करै छथिन। आ प्लसमे एतुका जे हेडमास्टर छथिन, हेडमास्टर जे छथिन से एहिपर पूरा लापरवाह छथिन। कहै छथिन कि जे चारि गो हिनका पास चपरासी छै, लेकिन मुदा क्लासरूमके स्थिति देख सकै छियै अहाँ। कहियो कहियो तऽ सुनैमे आबैए कि विद्यार्थी सबसँ तऽ साफ सफाइ करबाबैए। ई कते हद तक सही छै, अहाँ देख सकै छियै। आओर अहाँके जे छै से ई 9सँ लए कऽ जे छै से 12 क्लास तक एतऽ छै, वर्ग तक। लेकिन एतुका जे छै से आब स्मार्ट रूमके स्थिति सेहो हम अहाँके देखाबै छी जे कतेक बढ़िआँ छै आ कतेक की छै, से अहाँके देखबैके कोशिश करै छी पूरा तरहसँ। प्लस 2के smart room, system smart class. May I come in, sir? तऽ अहाँ देख सकै छियै एतुका स्थिति जे बच्चा सब तऽ मौजूद यऽ, मुदा एतुका जे छै से लाइटके स्थिति अहाँ देख सकै छियै। पूरा बोर्ड सबके नोचि देल गेल छै आ एहिपर हेडमास्टरके कोनो प्रतिक्रिया नहि समझमे आबि रहल यऽ। आओर एतऽ देखै छियै, एगो सर जे छै से पढ़ाबैके काम करै छथिन। हिनकासँ पूछै छियै एतुका स्थिति की छै। जी, यहाँ तो ये जो जब से ये जो बनना चालू हुआ ना बिल्डिंग, उस समय से ये बिजली का कनेक्शन छूट गया था, ठीक ना? जेसीबी तार जो तोड़ दिया गया था, उसके बाद जब बोला गया सर को तो बोले, वायरिंग वाले मिस्त्री को भी बुलाया गया था। तो उसके बाद क्या हुआ, एक मिस्त्री आए भी थे, देख के फिर चले भी गए। और ये वाले बच्चा भी बोले थे सर के, बोली थी ना तुम लोग भी जो, तो सर वो आश्वासन दिए हैं जो ये बहुत जल्दी ठीक कर लिया जाएगा। अच्छा, आपको यहाँ पे ये स्मार्ट रूम है, तो इसमें यहाँ पर की स्थिति ऐसी है कि इसको पूरा टूट चुका है, इस पे कभी चलाया भी नहीं जाता है, तो बताइए आपको कितना परेशानी का सामना करना पड़ता? नहीं नहीं, इससे पहले जब से ये बिजली का कनेक्शन बंद हुआ ना, उस समय से ये स्मार्ट बोर्ड, इससे पहले चलती थी, ठीक ना? उसके तुम लोग नहीं, इससे पहले की बात बोल रहे हैं, जब इससे पहले चल रही थी, जब से ये बिजली का कनेक्शन खराब हो गया और इसका क्या हो गया, इसका रिमोट एक दिन क्या हो गया, टूट गया, ठीक ना, तो उस समय से ये स्मार्ट क्लास बंद हो गया। कितने दिन से लगभग है ये लगभग मान के चलिए ना 6 महीना के आसपास। तो 6 महीने। और हम यहाँ के छात्रों से भी बात करते हैं। आप लोग बताइए, आपको कितने दिन यहाँ पे स्मार्ट रूम का सुविधा मिला है? 1 साल से। 1 साल से नहीं मिला है। हम लोग के 1 साल से। नहीं पंखा लगल है, झाड़ू भी देखिए, झाड़ू कुछ नहीं लगल है, झाड़ू भी नहीं लगा हुआ है, कभी भी झाड़ू भी नहीं लगता है। तो हमके हम तो हमरा तो बहुते विद्यार्थी से पता चलल हन कि यदि एतऽ झाड़ूके काम नहि होइ छै तऽ बच्चो सबसँ झाड़ू मरवाबैके काम करै छै। नहि, बच्चा सबसँ नहि मरवाबै छै। नहि मरवाबै छै। बच्चा भी देखभाल नहि करै छै। एतुका स्थिति एते बेकार छै। एतुका जे छै से जते भी विद्यार्थी अछि ओकरा पढ़ैमे बहुते तकलीफके सामना करऽ पड़ै छै। एखन अप्रीलके महीना चालुए भेल हन और गर्मी जे छै से अपन चरम सीमा एखनेसँ देखा रहल यऽ, मुदा एतुका जे छै से पंखाके हाल देख सकै छियै, इलेक्ट्रिसिटीके हाल देख सकै छियै और पढ़ाइयोके हाल देख सकै छियै, पूरा गम्भीर अछि। एतुका जे छै से स्टूडेंट सब जे भी छै, छात्र सब, हुनकासँ बात करै छियै और देखै छियै हिनका सबके कते परेशानीके सामना करऽ पड़ै छै गर्मीके मौसममे खास कए कऽ। बताउ अहाँके कतेक सामना करऽ पड़ै छै? क्लासमे कखनो पंखा सब नहि चलै छै, झाड़ू सब नहि लागै छै। कहला पर सर बाजै छथिन, झाड़ू लगबै लए कहल जाइ छै तऽ सर बाजै छथिन झाड़ू लगबैके लेल। कथी कहियौ? और एतऽ जे छात्र सब से कहैसँ डरै छथिन, मुदा एतुका यदि कोनो भी कंप्लेन जाइ छै हेडमास्टरके पास तऽ हिनका धमकाबै छै और मारैके काम सेहो करै छै। आब देख सकै छियै अहाँ स्थिति केहन खराब छै और एहिपर कोनो भी प्रशासनके जे छै से कोनो भी आँखि सबटा पट्टी बान्हल छै, एहिपर कोनो भी हिनका देखैके काम नहि करै छथिन। और ई भेल कंप्यूटर रूम। अच्छा, कंप्यूटर रूम कते दिनसँ नहि? एम्हर आबू ने 2 मिनट, 2 गो विद्यार्थी आबू ने, 2 गो विद्यार्थी हिनका दुनूसँ बात करै छी। अच्छा, अहाँ अपनके नाम की भेल अपने? पूनम कुमारी। अच्छा, अहाँ कोन क्लासमे छियै? 10th। 10thमे। और 10thमे जे छै से कंप्यूटरके सुविधा से छै उपलब्ध? नहि छै। नहि छै। रूम तऽ छै, मुदा एतऽ कंप्यूटर सिखायल जाइए कहियो? नहि, कहियो। लाइटे नहि छै तऽ सिखेतै केतसँ? अच्छा, लाइटेके सिस्टम पूरा तरहसँ बैन कए देल गेल छै। और बताइयो, ई +2 भऽ सकैए और एतऽ देखियौ स्टूडेंट सब आबै छै पढ़ाइ करै लेल, लेकिन एतऽ जखन सुविधे नहि छै तऽ अपन सब अथी शिक्षा ग्रहण करै लए आबैए, अपन तबियतके ठीक कए कऽ आबैए घरसँ, मुदा एतऽसँ जे छै से जखन वापिस जाइ छथि तऽ हुनकर तबियत एतेक गम्भीर भऽ जाइ छै जे चक्कर आबै छै और हॉस्पिटलोमे बहुत आदमी जाइके अपन शिकार बनैत अछि। अहाँके ई स्मार्ट रूमके स्थिति सेहो देखा देलहुँ हन और ई बिरौल प्रखंडके पर्री गामके स्थित ई स्कूल अछि, +2 सती हाई स्कूल। दूर दूर गाँवसँ जे छै से बच्चा पढ़ै लए आबैए, आसपासके जते भी गाँव छै करीब 10-12 गो गाँवसँ भी बच्चा पढ़ै लए आबैए, लेकिन एतुका स्थिति एतेक गम्भीर छै जे अहाँ सब देख सकै छियै। आ एखन जे छै से एम्हर जे छै से एखन नया भवनके निर्माण भऽ रहल यऽ। एगो नया भवनके निर्माणके लेल ओहिमे तऽ कोनो बिजलीके एखन सुविधे नहि छै आ तब सौँसे पूरा क्लासरूमके बिजलीके सेहो काटि देल गेल अछि। अहाँ सब देखे सकै छियै, बच्चा सबसँ बात केलहुँ हन। आब एतुका जते भी मास्टर सब छथि हुनको से बात करैके कोशिश करब और एतऽ जे स्थानीय आदमी सब छथि हुनको से बात करब। हाँ, और अहाँ देख सकै छी अहाँ एतुका जे स्कूल छै एतुका शौचालयके सेहो स्थिति हम अहाँके देखाबै छी। देख सकै छी एतुका स्थिति, शौचालयके कोनो साफ सफाइके कोनो किछो अथी नहि छै। देख सकै छी अहाँ जे एतऽ 4-4 गो जे छै से कर्मचारीके रहैत आ शौचालयके स्थिति एहन छै। अहाँ एहि सब पर की कहऽ चाहबै से अहाँ देख सकै छी। प्रशासन पूरा अपन आँखि पर पट्टी बान्हि कऽ बैठल अछि आ हेडमास्टर तऽ पूरा हुनकर तानाशाही चलै छै स्कूलमे। देख सकै छी अहाँ स्थिति एते खराब स्थिति छै, दैन्य स्थिति छै। बताइयो लोकसब जते भी विद्यार्थी छथि ओ केना पढ़ता? एहन वातावरणमे पढ़ैके लायक छै ई वातावरण? हर बेर फंड पास होइए, हर बेर, मुदा ई फंड कतऽ गायब भऽ जाइ छै से समझमे नहि आबि रहल यऽ। और एतुका जे छै से मास्टर सबसँ सेहो हम बात करै छी जे देखै छी जे आखिर कते दिनसँ एतुका स्थिति एहन खराब छै आ एहिपर कोनो काम नहि करैके काम करैत अछि। सब सर के पास, एचएम सर के पास सब जमा किए हैं सब वो। एचएम सर के? एचएम सर के। अच्छा, प्रिंसिपल सर कौन है यहाँ पे? तो नहीं नहीं अभी छथिन, आज छुट्टी पे है। हाँ, कोई हमको आप एचएम है, आप इसको प्रूफ करिए। और 4 आदमी है तो उसमें से एक आदमी का पूरा छुट्टी वाला रजिस्टर हम देखे, गांव के आदमी हैं, हम देख सकते हैं। देखिए, सबसे अच्छा तरीका ये हो सकता है इन my opinion, आप जो है विद्यालय में जो विद्यालय अभिभावक गोष्ठी होती है उसमें आप किसी को आमंत्रण नहीं दे रहे हैं। आमंत्रण दे दिया नहीं नहीं, आप किसको आमंत्रण दिया है? किसी को सार्वजनिक तौर पे आमंत्रण आप दिया है? देखिए, मीडिया के माध्यम से, अखबारों के माध्यम, अखबार के माध्यम से आप दिए हैं, अखबारों के माध्यम दिए हैं, आप दिए हैं। नहीं नहीं, अच्छा सर, एगो बात, मतलब एतुका स्कूलके कंडीशन सेहो पूछैके काम करै छी। देखियौ, अच्छा, एतऽ की सब चीजके अहाँके असुविधा असुविधा होइए? बिजलीके प्रॉब्लम छै, साफ सफाइके प्रॉब्लम छै, आओर बिजली 6 महीनासँ कमसँ कम बिजली एतऽ चलि नहि रहल छै। पंखाके प्रॉब्लम, एच एम के पास कम्प्लेन कयल जाउ, एकर कोइ इशू बादमे नहि आयत। नहि आयत। आओर धमकाबैयो काम करै छथि? हँ, ई तऽ करबे करै छै। एकर भाषो सब ठीक नहि छै, लैंग्वेज प्रॉब्लम हिनकर छै, बहुत ही कठिनाइ तऽ हमरा सबके करऽ पड़ै छै। इएह कारण। आ एतुका जे छै से आओर जे मतलब व्यवस्था छै, यानी कि साफ सफाइके से लागि केहन छै? साफ सफाइके तऽ व्यवस्था तऽ साफे नहि बिल्कुल ठीक छै। आओर बिजलीके जे अहाँके बात चलेलियै, ई तऽ बहुत बड़ा समस्या छै। 6 मंथसँ कमसँ कम तऽ बहुत बड़ा प्रॉब्लम छै। आ साफ सफाइमे तऽ अहाँ देखे लेलियै, वीडियोमे जे आदमी देखथिन हिनका तऽ नजर आबिए जेतै कि एतऽ प्रॉब्लम छै। अच्छा, जिम रूमके की स्थिति अछि? जिम रूमके बहुत घटिया स्थिति छै। सरकार सब किछु तऽ देलखिन, एतऽ अहाँके रूम खोलिके देखबै तऽ अहाँके किछु नहि मिलत, सब किछु खण्डर बनल छै। अच्छा, एहिके अहाँ कम्प्लेन केलियै रहै सरके? हँ, कम्प्लेन कयल गेल छै। अगिला जे एच एम सर जे करथिन सएह हेतै। एच एम सर छथिने नहि, आइ 3 दिनसँ गायब छथिन। 3 दिनसँ गायब छथिन। आब अहाँ सब देख सकै छियै जे एतुका बच्चा सबके जे स्थिति छै एतेक खराब छै जे अहाँके जे छै से क्लासरूम छै, कार्यरत क्लासरूम अछि, लेकिन कार्यरत क्लासरूममे जे छै से बिजलीके व्यवस्था नहि छै। मुदा जतऽ एच एम बैठै छै, जतऽ मास्टर सबके बैठक छै, जतऽ मास्टर सबके कक्ष अछि, ओतऽ जे छै से पंखाके घोर व्यवस्था अछि। ओहिके साथ साथ की कहै छै जे बिजलीके व्यवस्था सेहो छै। मुदा यदि क्लासके यदि कोनो विद्यार्थीके पढ़बैके काम हेतै आओर जे भी कम्प्यूटर रूम छै, तऽ कम्प्यूटर रूममे बिजलीके सुविधा नहि छै। कोनो भी कक्षामे बिजलीके सुविधा नहि छै। लेकिन मास्टर सब जतऽ बैठता, हेडमास्टर जे छथि ओ जतऽ बैठता, ओतऽ एकदमसँ की कहै छै बिजलीके, पंखा, हर एक चीजके फैसिलिटी छै। बताइयो जी, बच्चाके साथ जे छै से ई दुर्व्यवहार किया भए रहल छै? ई दू सौतेला व्यवहार आखिर किया भऽ रहल छै? अहाँके हम देखबै छी ऑफिसके कंडीशन, जे ऑफिस अहाँ देखियौ जे एतुका ऑफिस जे छै से मास्टरके जे मतलब जतऽ बैठै छथि हेडमास्टर साहेब, ओतुका स्थिति केहन छै। अपने लेल तऽ बहुत बढ़िआँ, लेकिन बच्चाके लेल एतेक सौतेला व्यवहार छै जे अहाँके देखाबैके कोशिश करै छी। अहाँ देखियौ, क्लासरूममे बिजलीके सुविधा नहि छै, मुदा ऑफिसमे देख सकै छी। ऑफिसमे अहाँ देखियौ आबिके, ऑफिसमे 24 घंटा लाइट रहै छै, 1 घंटा भी कटैके काम नहि करै छै लाइट, एक भी मिनट लाइट कटैके नहि छै। सोलर सिस्टम से ऊपरमे लागल यऽ, जाहिसँ कि ऑफिसमे कखनो भी जे छै से लाइट नहि कटै, जैसे कि ऐशो आराममे कुर्सी अपन डोलबैत रहथिन, कुर्सीपर बैठल रहथिन। आब 3 दिनसँ ई गायब छथिन। पिछला वीडियो बनेने रहौं, ओहिमे ओ एफ I R करैके धमकी दै छथिन। एतऽ स्थिति एहन खराब छै, विद्यार्थी सब परेशान भऽ गेल छै। बताइयो, परेशान भऽ गेल छै। एतऽ कम्प्लेन करै लए आबै छै हेडमास्टरके, तऽ हेडमास्टर की कहै छथिन जे तुमको बाद में कर देंगे। हेडमास्टरके एते बड़का गलती छै जे यदि बच्चा कम्प्लेन करै लए आबैए तऽ हेडमास्टर सीधा हुनका कहै छथिन कि तुम्हारे टी सी पर हम लाल कलम चला देंगे, तुम्हारा जिंदगी बर्बाद कर देंगे। खुला ओकर जे छै से अथी करैत अछि। बता आओर जेना हम बच्चा सबसँ पुछलहुँ, बच्चा बतेलक जिम रूमके स्थिति केहन छै। अहूँ सबके हम देखबैके कोशिश करै छी, आखिर जिम रूमके स्थिति केहन छै, देखबैके पूरा कोशिश करै। देखियौ, एतऽ इन्वर्टरके सुविधा लागल छै। बताउ, हँ, बच्चाके साथ कते दुर्व्यवहार भऽ रहल छै, दुर्व्यवहार भऽ रहल छै, से अहाँ देख सकै छियै। एतऽ इन्वर्टर लागल यऽ। हिनका सब सुविधा चाही, प्रिंटर चाही, ई चाही, ओ चाही, हर एक चीज चाही, ए सी चाही, कूलर चाही। हँ, आ बच्चाके एकदम गर्मीमे मरि रहल छै, रूमके साफ नहि भऽ रहल छै। हिनका स्वच्छता चाही, लेकिन बच्चा जतऽ पढ़ै लए आबै छै, जिनका लए कऽ ओ सब छथि, हुनका किछु नहि चाही। हुनका कोनो प्रॉब्लम होइ छै तऽ अहाँ लाल लाल कलम चलेबै, एकर धमकी देबै की अहाँ? अहाँ मास्टर छै? नहि नहि, अहाँ देख सकै छियै, एते सौतेला व्यवहार होइ छै कि ई जे छै से ऑफिसके कार्यालय छै आ पढ़ैमे जतऽ कक्ष छै विद्यार्थीके, ओतऽ कोनो सुविधा नहि छै लाइटके, ने पानिके पियैके। एतऽ देख सकै छियै, हिनका सब लेखे जते भी टीचर छथि, हुनका लेखे स्वच्छ पानिके व्यवस्था। हँ, विद्यार्थीके लेल किछु नहि, आ टीचरके लेल स्वच्छ पानिके व्यवस्था, पंखा चली, 24 घंटा लाइट रहतै एतऽ एवलेबल, इन्वर्टर लागल छै, मुदा विद्यार्थीके लेल कोनो चीज नहि छै। हँ, आ यदि एहिपर कोनो कम्प्लेन करै छै तऽ हेडमास्टर कहै छथिन लाल कलम चला देबै हुनकर, हम जिन्दगी बर्बाद कऽ देबै। ई कतऽ तक सही छै? प्रशासन सबके एहिपर कोनो आँखिमे पट्टी बान्हि कऽ बैठल छथि। छै से ऑफिसे छियै जे 12वींके छै, आओर एतुका स्थिति अहाँ सेहो देख सकै छियै। मैडम सब एखन बैठल छथि, हिनका सबके एखन कोनो की कहै छै घंटी नहि छै। हम लोग का घंटी सातवीं घंटी है। सातवीं घंटी है। यहाँ पे कितने, मतलब कितना घंटी होता है? कितना क्लास होता है? सात क्लास होता है, आठ। तो यहाँ पे आप लोग जो बैठे हैं, यहाँ पे कोई क्लास नहीं ले रहे हैं, गप्पे लड़ा रहे हैं। अभी आपका छुट्टी का टाइम है, ब्रेक का टाइम है? नहीं, सबकी अलग अलग घंटी है, सब अपना अपना टाइम पे जाती है। हाँ, तो टिफिन नहीं ना हुआ है भाई, टिफिन नहीं हुआ है, सभी यहाँ पे गप्पे लड़ा रहे हैं। यहाँ का स्थिति देख सकते हैं आप। यदि बच्चे कंप्लेन करने आएंगे तो हेडमास्टर के पास, हेडमास्टर का उल्टे जवाब रहता है। आप देख सकते हैं यहाँ का स्थिति। नल वल चले छै, देखियौ तऽ नल चले काम करै छै। अच्छा, ठीक छै, ठीक छै। हाँ हाँ, नल जल योजना ठीक छै, लेकिन ओतऽ जे छै से शौचालयके स्थिति से, लाइब्रेरीमे स्पेस नहि छै, जाहिसँ कि बच्चो नहि जाइ छै। बता, आ रूममे जेता तऽ रूममे कोनो सुविधे नहि छै। एतुका जे छै मास्टर सबके जे छै से शौचालय, ओकर स्थिति अहाँ देख सकै छियै। चारि चारि गो चपरासी रहैके बावजूद एतुका स्थिति एहन छै। आखिर कते दयनीय स्थिति छै। हेडमास्टरके पर कोनो एक्शन नहि, ओ 3 दिनसँ गायब छथिन इसकुलसँ। ई एहि चीजसँ कोनो वाकिफ नहि छथिन कि एतऽ कते बच्चाके परेशानी भऽ रहल छै। आ बच्चा कम्प्लेन करै छथिन, हुनका दबारैके काम करै छथिन आ धमकी दै छथिन जे हम नाम काटि देबै। हँ, हिनका एते तऽ अहाँ देख सकै छियै। हम सरजीसँ अनुरोध केलहुँ हन आओर ई जे छै से जिम रूमके खोलैके काम करै छथि। आओर देखै छियै अहाँके जिम रूमके स्थिति की छै। देखियौ, लाइट छै? लाइट छै ने? लाइट एकर ऑन करू। वाह, ई है जिम रूमके स्थिति। ई एगो की कहै छै, खण्डरसँ कम नहि छै, खण्डरे छियै एक तरहसँ, अहाँ समझि सकै छियै। आओर हम बतबै छी, हमहूँ एहि इसकुलके पुराने छात्र छी। हँ, हम 2022 से एतऽ पढ़ि रहल छलहुँ। एखन हमर 2025मे एतऽसँ निकललहुँ हन आओर तहियासँ लए कऽ एखन तक ई स्थिति एहने छै। अहाँ देख सकै छियै, ई क्लासरूम जकाँ एतऽ बोर्ड लागल छै। आ ई जे छै से हमरे सबके टाइमसँ, आइसँ 5 साल पहिलेसँ एकर स्थिति इएह छै। एहिपर कोनो पैसा नहि आबै छै? हँ, एहिपर फंड नहि आबै छै? हेडमास्टर कतऽ गोल करै छथिन? हँ, ई देखियौ तऽ, ई स्थिति सब ई चलैवला छै एको गो? देखियौ, ई सब की भए चुकल छै। हँ, देख सकै छियै अहाँ, ई चलै छै? ई खाली शो रूम छियै, शो पीस छियै। आँय, शो पीस नहि छै ई, की कहै छै, ओल्ड is gold से वाला स्थिति एतऽ छै। सीमेंटे रहै छै भाइजी वजनके लेल। से अहाँ देख सकै छियै जे एतुका की स्थिति छै। एतऽ ई साइकिलके पहिए घुमबैवला नहि छै। बतैयौ, कहियो खुलै छै नया नया, ई टूटि फूटि केना जाइ छै। आ ई जे छै से जिम रूमके अहाँ देखियौ, एतबी गोके जिम रूम होइ छै। हँ, एतऽ कोनो भी बच्चासँ जते भी पुछलहुँ हन, सब बच्चा कहलक हन कि जे हमरा कहियो भी ई सब चीजके सुविधा नहि भेटैए। हँ, आ मास्टर जी से हम पूछै छी जे हिनकर जे अन्दर, जिनका अन्दर जिम रूम आबै छै, हुनकर की समस्या छै, जे आखिर बच्चाके किया नहि भेटै छै जिम करैके लेल। सर, पहिले अहाँके नाम की भेल से बतैयौ। हेलो। सर, बतैयौ अहाँ, देखियौ, बतैयौ, अहाँके नाम की भेल? मेरा नाम हुआ जय किशोर कुमार। जी, आप यहाँ पे किस चीज़ के टीचर हैं सर? हम शारीरिक शिक्षक हैं। जी, तो ये जिम रूम आप ही के अंदर आता है? न, जिम रूम, एक जिम रूम शारीरिक शिक्षक के अंदर नहीं आता है। ये जो है सो प्रभारी के अंदर, विद्यालय, पूरा विद्यालय प्रभारी के अंदर रहता है। हमारे अंदर जो है, मैं शारीरिक शिक्षक हूँ और खेल शिक्षक में, खेल में मेरे बच्चे पटना तक गए। हर साल बच्चे हमारे बहुत अच्छा करते हैं और हमेशा हम जब से हमारा, अभी हमारे बच्चे यहाँ मौजूद हैं तो 2010 से आज तक खेल में हमारा बच्चा बहुत अच्छा किया है और हमेशा करता रहेगा। जिम रूम ये हेडमास्टर के अंतर्गत रहता है। हेडमास्टर उसकी विधि व्यवस्था ठीक पाकर इसका इसका जो क्या कहते हैं, बिजली, पंखा, ये मरम्मत, ये 2008-9 में सामान आया है, उसके बाद मरम्मत बाबू नहीं हुआ है। और ये हम इसमें व्यक्तिगत रूप से कुछ नहीं कर सकते। रह गई बात, जिसका मैं टीचर हूँ, सारे बच्चे गवाह हैं। अभी जो है पूछा जाए, हर बच्चे हमारे हमेशा बिहार में न अच्छे किए हैं, हर हर साल अच्छे करते हैं। ये मेरे मेरे बार बार बच्चे से पूछा जाए, कोई नहीं मेरे अगेंस्ट में बोलेगा। सर, आप फिजिकल का तैयारी कराते हैं, I mean physical रूप से बच्चों को? खेल शिक्षक। हाँ, खेल शिक्षक है तो खेल खेल जिम में दो दो दो। दो, मैं समझ चुका हूँ सर, आप ट्रेनर की तरह हैं, आप बच्चों को तैयार करने का काम करते हैं। बाकी ये जो है सो प्रभारी के अंदर आता है, व्यवस्था के अंदर आता है। व्यवस्था वाले को यदि कंप्लेन किया जाता है यहाँ के विद्यार्थियों के लिए, विद्यार्थियों के द्वारा, तो कोई एक्शन नहीं करते। प्लस में वो इनका ये प्रिय टीचर है बच्चों का, तो ये अपने तरफ से प्रभारी को बोलते हैं, फिर भी प्रभारी इस पर मौन है, अपना आंख बंद करके बैठा है। बताइए। अब ये गवाह है, जब से मैं आया हूँ, हमारे बच्चों के लिए हम हमेशा तत्पर रहे हैं। और कोई प्रश्न नहीं उठता है कि कोई बच्चा हमारे अगेंस्ट बोलेंगे, पता कर लिया जाए, सवाल नहीं उठता है। जहाँ तक होगा हम बच्चों के लिए हमेशा रहेंगे जब तक मेरी सेवा रहेगा। सर, तो बच्चों की ओर से आप इसका जो है प्रॉब्लम जितने भी थे समस्या, इसको आप जो है, हाँ, एच मास्टर हेड मास्टर को आप कंप्लेन। अभी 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 एक सप्ताह पहले ये खिड़की टूट गया था, संडे को आकर के इसको हम पैक करवाए हैं कि कोई सामान गड़बड़ न हो जाए, कुछ गड़बड़ सड़बड़ न हो जाए। तो ये तो व्यवस्था, विधि व्यवस्था, रंग रोगन, इसका पेंटिंग, इसका सब रख रखाव सब सही होगा तो जिम रूम में भी जो है सो होना चाहिए, होगा, क्यों नहीं होगा, बच्चों का ही है, सब राष्ट्र की धरोहर है, विद्यालय का धरोहर है, इसमें कहाँ कोई दिक्कत है। एच एम को आप बोलते कोई रिस्पॉन्स नहीं लेता एच एम। हाँ, कहते हैं होगा, सब धीरे धीरे होगा। वो जवाब देते हैं कि बगल में रूम जब बन जाएगा ना तो उसमें सबको बड़ा रूम में ले जाएंगे, सब सिस्टमेटिक करेंगे। अभी थोड़ा एक घंटे एक साल के अंदर रूम बनेगा, उसमें सब कुछ। तो बताइए आप, जो यहाँ पे जो टीचर हैं वो कंप्लेन करते हैं, मुदा जो यहाँ के हेडमास्टर है वो इसको अस्वीकार करने का काम करते हैं। और बताइए इनके द्वारा जो बताया गया था, ये यहाँ पे बहुत दिनों से कार्यरत हैं। करीब 2008 में जो फंड आया उसके हिसाब से ये जो निर्माण हुआ, उसके बाद इसके रिपेयरिंग पर, इसके व्यवस्था पर कोई ध्यान नहीं दिया जा रहा है। हेडमास्टर हमेशा धमकी देते हैं। आखिर प्रशासन कितने दिन तक अपना आँख में पट्टी बांध के रहेंगे? हाँ बताइयो, प्रशासन के कोनो भी मतलब जिम्मेदारी नहीं छै। हम डी एम साहब से आग्रह करै छी और जे बी डी ओ साहब छथि और बी ई ओ साहब जे भी छथि, हुनका सबसँ आग्रह करै छी कि एहिपर अहाँ एक्शन लियौ। और पर्रीमे स्थिति बिरौल प्रखंडके अन्तर्गत आबै छथि, पर्री बिरौल दरभंगा ई छै स्थिति एतुका +2 उच्च विद्यालयके, जे एतुका एहिपर एक्शन लेल जाय और एहिपर अहाँ सब संज्ञान लियौ। एतुका जे छै से स्थिति एतेक खराब छै, हेडमास्टरके मनमानी चलै छै, हेडमास्टरके सीधा मनमानी चलै छै। कोनो भी यदि मास्टर, कोनो भी शिक्षक एतुका यदि ओहिपर सवाल उठबै छै तऽ हुनका दबा देल जाइ छै, सीधा धमकी देल जाइ छै, जबकि बच्चा एतुका धरोहर छियै। अहाँ एतुका स्थिति अहाँ देख सकै छियै, एतेक गम्भीर छै। और ये ई जे इसकुल अछि, ई +2 इसकुल छै। एतऽ जे छै से 9 से लए करके, आब तऽ मुदा एकरा 6 से लए कऽ 12 कऽ देल गेल अछि, लेकिन एखन यदि एतऽ प्रेजेंटमे जे भी छात्र पढ़ि रहल अछि ओ 9 से लए कऽ 12 तकके छात्र अछि। और एतऽ जिम रूमके तऽ स्थिति अहाँ देखे लेलियै। और ई विज्ञान जे पढ़ाइ होइ छै, एतऽ साइंसके जे व्यवस्था छै, देखिए ये विज्ञान रूम में जो लैब होता है उसका भी अलमारी यहाँ पे रखा है जिम रूम में। जिम रूम के वैसे ही यहाँ का जो स्थिति है इतना गंभीर है, यहाँ पे जगह का कितना अभाव है, ऊपर से दूसरे कक्ष का जो रूम का वो सामान होता है वो यहाँ पे रखा गया है। और यहाँ पे +2 में ना कोई भी प्रैक्टिकल का कोई व्यवस्था नहीं है। कहैके मतलब छै जे एतुका जे विद्यार्थी सब छथि से खाली थ्योरी पढ़ै छथिन, हुनका प्रैक्टिकल नहि करायल जाइ छै। आखिर एतुका मास्टरोसँ हम पूछै छी जे आखिर जे लैबके मास्टर छथि हुनका की कहब छै, आ लैब रूम एतऽ छेबे नहि करै। आ पिछला वीडियोमे अहाँ देखने रहबै, ओ कहने रहथिन जे लैबिंग करायल जाइ छै, ओकरा प्रैक्टिकल करायल जाइ छै। और हम एतुका मास्टरसँ से बात करै छी जे साइंसके टीचर छथि। सर एक मिनट, सर पहिले अपन नाम की भेलै? हमर नाम भेलै अफसर अहमद खान। और अहाँ कथीके टीचर छियै? साइंसके टीचर छियै। अच्छा, तऽ एतऽ जे छै से लैब रूम नहि छै और प्रैक्टिकल नहि करायल जाइ छै, एहिके ऊपर अहाँ की कहबै? लैब रूम नहि छै, एतऽ कोनो स्ट्रक्चरे नहि छै तऽ की कहल जेतै एहिपर, हम की कहबै? पढ़ाइ अगर स्ट्रक्चर रहतै, जे सुविधा रहतै तहन ने प्रैक्टिकल होतै। प्रैक्टिकल रूम छै, लाइब्रेरी नहि छै। तऽ एहिके ऊपर अहाँ हेडमास्टरसँ बात केलियै जे हमरा लैब रूमके सुविधा भऽ रहल यऽ विद्यार्थीके पढ़ाबै? बहुत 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 बात भेलै। ई डिपार्टमेंटल काम छै, लेकिन ई सबमे अहाँसँ नहि पढ़ू, अहाँ हेडमास्टर से पूछू कि क्या ओहि ऊपर पटना से लेकर के डी ओ ऑफिस तक जाओ। ठीक है सर। और दो आपके दो बच्चों से बात करना चाहेंगे। बात करिए। इधर है बौआ, एखन कोन के मतलब कोन सब्जेक्ट पढ़ि रहल छै? साइंस। कते दिनसँ आबै छै इसकुल? प्रेजेंट रहै छियै? हँ। हँ, इसकुलके व्यवस्था केहन छै? ठीक। अहाँ सबके की चीजके असुविधा होइत अछि? पंखाके लाइन सब नहि आबि रहल छै, गर्मी लागि रहल छै, बेंच सबमे गर्दा लागै छै। अच्छा, साइंसमे जे पढ़ाइ होइए ओकर प्रैक्टिकल होइतो छै? करायल जाइए अहाँ सबके प्रैक्टिकल? हँ। हँ? हँ। कतऽ प्रैक्टिकल करायल जाइए? ओहिके प्रयोग क्लासमे। लैब छै ओतऽ? हँ, छै। की सब ओहिमे सुविधा छै? सब तरहके सुविधा छै। दवाइ जते भी अथी का प्रयोगशाला जते भी काम होइ छै, सब तरहके काम छै। ओ करायल जाइए टाइम? हँ। हँ? हँ। तऽ मतलब अहाँ एहिसँ मतलब लैब प्रैक्टिकल जते भी होइए, ओहि सबसँ अहाँ मतलब सन्तुष्ट छी? ओते नहि, लगभग ठीक छै। एहिके लए कऽ अहाँ हेड मास्टर कम्प्लेन करबो केलियै रहए? नहि। नहि केलियै। अहाँ बताउ, अहाँके स्थिति की छै? मतलब लैब रूममे पर अथी प्रैक्टिकल करायल जाइ? जो बच्चा आता है उसे हाँ। कौन आता है? आप लोग में से कौन रेगुलर आता है? हाँ, नहीं नहीं, बोल। और कौन कौन आता है? अरे बोलो ना, तुम्हारा नाम क्या हुआ? राकेश सहनी। तुम यहाँ पे रेगुलर आते हो? हाँ, आते हैं। हाँ, यहाँ पे क्या क्या चीज़ का अव्यवस्था है? क्या क्या? लाइट नहीं है, पंखा नहीं है, उधर बाथरूम बंद है और सबका प्रैक्टिकल नहीं होता है। नहीं होता है? नहीं होता है। अच्छा, ये कितने दिनों से नहीं हो रहा है? बहुत दिन से नहीं हो रहा। तो क्लास चलता है क्लास? नहीं, अभी नहीं। अभी प्रैक्टिकल बस बोर्ड पर पढ़ा रहे सर। बोर्ड पे पढ़ा रहे, क्योंकि बिजली की सुविधा नहीं है। और यहाँ पे देख सकते हैं, क्लास रूमके देखा सकै छियै अहाँ जे क्लास रूमके कहियो साफ सफैया नहि होइ छै, कहियो साफ सफैया नहि होइ छै क्लास रूमके। स्कूल की व्यवस्था 2 साल पहले का जो छात्र था ना, वही सबको तोड़ के तार करके पंखा पंखा को लटकाया है। सर, तो हर एक साल फंड आता है यहाँ का रिपेयरिंग करने के लिए, तो आप रिपेयरिंग के लिए नहीं, बच्चा लोग इतना बदमाश था कि सबको तोड़ करके फिर दोबारा। तऽ अहाँ देख सकै छियै एतुका स्थिति केहन छलै आओर मास्टर सबसँ बात केलहुँ, हरेक चीजसँ बात केलहुँ आओर अहाँ देख लेलियै जे एतुका स्थिति बहुत बेकार छलै, बहुत गम्भीर छलै। आओर ई कक्षा 12वीं अछि, 11वीं आओर 12वीं। जे हमर जे छथि गुरुजी, इएह छलखिन, पढ़बै छै। सर, अपन नाम की भेलै? डॉक्टर ब्रजेश मिश्रा। सर, अहाँ एतऽ कोन कोन चीजके पढ़ाबै छथिन छियै? फिजिक्स। फिजिक्स, अच्छा। तऽ एतऽ जे छै से विद्यार्थीके लैबके सुविधा छै? लैब छै कनि, आब एहि सेशनसँ कनि कनि रूमके अभाव छै बाबू। यदि रूमके अभावके कारण ओकरा क्रियान्वित नहि कयल गेलैए। हमसभ कोशिश करबै कि एहि सेशनसँ हमसभ एकरा सुचारू ढङ्गसँ करियै। करियै। जी सर, तऽ मतलब एतऽ लैब रूमे नहि छै, जाहिसँ अहाँके प्रैक्टिकल एतऽ करै नहि करेबै तऽ नहि हेबै? नहि, एखन मने कनि एखन ऑपरेटिव नहि छै, ऑपरेटिव नहि छै। छै तऽ, लेकिन ऑपरेटिव नहि छै। तऽ अहाँ सबके कते असुविधा होइए प्रैक्टिकल अथी थ्योरी केलाके बाद प्रैक्टिकल नहि भेटैए तऽ कहियो नहि कहै छै? अच्छा, चलू, कोनो बात नहि छै। एतुका स्थिति बहुत गम्भीर छै, अहाँ देखे लेलियै। बच्चा सब किछु कहऽ नहि चाहै छथिन, नहि तऽ फेरो हिनका ऊपर हेडमास्टरके जे छै से दबाव पड़ि जेतै। तऽ अहाँ देखे लेलियै हन, एतुका स्थिति बहुते गम्भीर छै। आओर ई वीडियोके एतेक शेयर करू, एतेक शेयर करू कि डी एम तक पहुँचे आओर प्रभारी सब जे छथि से एहिपर एक्शन लेता आओर ओहिके बाद एतुका जे छै से बच्चा सबके न्याय भेटतै। बाँकी हम 2 दिनके बाद आओर आबै छी आओर ई वीडियो एकरा पूरा प्रूफके साथ अहाँके हम जे छै से वीडियोके माध्यमसँ पहुँचाब आओर जे छै से एहिपर कार्रवाइ हेतै। धन्यवाद। हम अपन सहयोगी हरिओम कश्यपके साथ राजा बाबू, अहाँ सब देख रहल छलियै आर बी टी न्यूज़ मिथिला। अधिकसँ अधिक वीडियोके शेयर करू आओर डी एम तक पहुँचाबू आओर जे छै से फेसबुक पेजके से फॉलो कऽ लेब, जाहिसँ कि ई वीडियोके अधिकसँ अधिक अहाँके पास आयत जल्दीसँ जल्दी आओर अहाँ शेयर करैके काम